कनिया ए बौकी चलि एलै एकटा बुढ़वा एकटा बुढ़वा नहि हेतै तऽ दूटा बुढ़वा हेतै जलखै भेल हँ भए गेलै अच्छा लाबऽ तऽ हे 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 राख, राख, राख। हम असगरे अपना लिए बनाइ लै छियै हम ककरो लिए नहि बनाइ लै छियै नाश्ता मजाक तजाक केला करै मजाक मजाक नहि करै छियै राख ना ना हम बनाइ लै छियै ककरो लिए नाश्ता तास्ता कथी लए ए मन सनकी छ तोहरे तऽ तोरा एते हिम्मत भऽ गेलै हमर हाथ से तू रोटी सोहारी छिनबह है नाश्ता खाय के हेतै से अपन बना लेतै अरे तोरी के ए खेतै हमर सब जकरा खाय के कोन बात छै कोन बात छै जकरा खाय के हेतै से अपन बना लेतै ई मत सुन भऽ गेला तू मजाक नहि करन लावन खाइ छी हम नहि छै नहि बनाइ छै एक चोटी में कहै छियै बाबूजी नहि सुनै छियै अहाँ आरो तोरी भला में नहि बनाइ लै छियै हम अहाँ लिए। ए कोन देवी चढ़ गेला तोरा पर एना केला करै छै हैं केना करै छियै दिन भर हम ही काम करे एकटा महारानी से सुतल रहतै तऽ हमरे हमरो नहि देबे तू खाइ ले ककरो नहि देबै अपने बना के खेबै आ आरो तोरी भला में अगे सुनै छी गै बुढ़िया अगे जरला ही गै कतऽ गेलै गामे गाम घुमैत रहतै घरे घर भुजियो बनि गेल हमर कथी भेल देखी हमरा नहि दै छै खाय लए रोटी लै छै तऽ हाथ से छीन लै छै ई। अहे केला छीन लै छह हम ककरो लिए रोटी सोटी नहि बनाइ लै छियै जकरा पर खाय के हेतै से बना लेतै आ कतऽ गेल छलियै कतऽ गाम दिसन गेल छलै कथी हम तोरे लए रहबा ओहिना गाम दिस बुलैत रहबै ने तऽ ओहिना हैत ए हम ककरो लिए बना देखी ओकर शासन में चलही ओकर ऑर्डर में चलही भऽ गेलौ आब ई घर बिगड़ि गेलौ देखी हम हम कतौ ने जे तोरे लए रहिया हैं दहे ने जलखै बुढ़वा के है हम नहि खेबै हम नहि खेबै हमर हाथ से छीन लेलको हम नहि खेबै हम नहि खेबै घर में चल हम उतार के अखन के चूल्ही कोल्हा फोड़ि देबी हाँ हमरा आरके केलहा में ई खेतै असगरे कऽ कऽ आ ओकरा छोड़ि देती जकरा जकरा भूख लागे छै ने से अपन मालकाइन के कहै छियै जेठकी के एकटा सुतल लिए टांग पसारि के आ कतऽ छौ नहि कतऽ छौ अरे तऽ ओकरा नहि देबहा बुढ़वा बुढ़िया के नहि देबहा हां अपन जेतै तऽ अपन कर के देतै हमरा शक नहि होइ छै कर आरो तोड़ के एगो है घर कतऽ में छै हा जेठकी गोल बाजार वाली हाँ माय देखा तऽ ई अपना जोकर के नहि है बुढ़वा के हाथ से रोटी छीन ले है जा कहि लागिए कहै छै रे तू पूछा ए ने कहे असगरे कऽ कऽ खेबी कहै छै तू काम नहि करै छ की बात छै ई घर में तऽ बाबू कहै छै गैस चूल्हा मंगा देला तऽ गैस चूल्हा नहि मंगा दै छै आ हमरा भनसा नहि होय एहिमे भनसा भरल गैस ए कोन राजा के बेटे कोन तोर बाप कथी छलै से गैस ओहिमे चूल्हा धुआं धुकुर मारे हमरा खोंखी अरे ले देखियौ। जाइत रहैया मारे है हैया पेट में खर ने सिंह में तेल हम बड़का आइ तऽ गैस चूल्हा आनि देलहुँ तऽ हम रंग बिरंग के भनसा सब कऽ कऽ देब खाय ला चाउमीन सुनलह? बना कऽ देब मोमो एकरा बना गैस आनि देब दहऽ तऽ कऽ कऽ देतऽ उ असगरे लए कऽ कऽ खेतै तऽ केना करबह बुढ़वा बुढ़िया चल पेट कुनिया लादि कऽ रहत पेट कुनिया कथी पेट लाबै कुनिया कैला लदबै ए पेट कुनिया कथी लादू संपत्ति हमर जोड़ल चितल हमर आ शासन चलौते ई सब लाजो भेलै है। से बुढ़वा के हाथ से रोटी छीने हमर छियै हाथ से रोटी छिनलकै बाबू गैस चूल्हा आनि दू तऽ हमरा आइए हम अहाँके कुछो कोनो चीज के तकलीफ नहि ए होयत। बेसी हमरा पढ़ाबऽ नहि कहि दै छै गैस चूल्हा वाली ए गैस लोक के गैसो में ए, करतै बेसी नहि दोसर के सिखबऽ हमरा नहि बेसी फटर फटर तोर मुँह है ना सीधा ले तऽ हमर नाम नहि चुना लाल कहि दै छियै हाथ से रोटी छीनलकै तोर बाप के एते हिम्मत भऽ गेला है देखियौ हाथ से हम कहियो हाथ से छिनलियै रोटी कहि दै छौ सब तोरे बिगाड़ल छौ घर में सब तोरे बिगाड़ल छौ घर में तोरा कुछो नहि फुराइ छौ नहि कुछो हमर बिगाड़ल कथी रहतै ओकरा बाप के ओकर भौजाइ छीन ले छलै होत हाथ से तऽ उ ए देखने बेसी नहीं बोली नहि बुझलियै ने बुढ़िया ए, कथी बात कथी? होतै से। कथी? बाहर जाल खाइ खाइ ले तोरे बाप हेतौ ओहिना खानदान ओना कर देतो कहला तू ए, ए, हाथ से रोटी छीन लेलह बुझलियै ना कते मन एको टा बात तर पर दे है एने सुनू ना कनिया सुन हे हम गैस चूल्हा सब कुछ आनि देब लेकिन देखी जे केना के तू बेइज्जत करबै छ हमरा बाबू ओकरा छोड़ि दिअ कनि बुझली कि पखे नहि? भऽ जा कऽ हम चूल्ही में हम बनाबै, पका दै छी गैस अखनी पका दै छी हँ आ हमरा गैस चूल्हा आनि दू आ मोमो बुझै छै मोमो हे मामा तमा कथी करै छी मामा गे माय कथी गे के कहै हमहूँ नहि बुझै छी। हमरा खिया है हमरा खिया भी नहीं सके छै मामा के खियौते कहाने हाँ हौ बाबू सब हमरा मामा पढ़ेबाक सुनता। नौटंकी झाड़े बाबू हां मामा के नहीं कहलिए त त वएह कर देख झूठ बजल बात ने बजल दै छै हम देखी मामा कहलिए मामा वएह बनबै तऽ- है खाय देखी, वाला मामा के ओहे। केना के बजै छै मामा कहै छै अब फेरो कहै छै बाउ के बो करतै हाँ आ माय के मोमो माय बनबै है खाय वाला खाय से हम बना देबै। अखन तू पकेबह? अखनी हम पका दै छै, गैस चूल्हा हमरा मंगा ए दो। तू खाय ला तऽ ढौआ भाग। कौड़ी हेतै तऽ गैस चूल्हा मंगा देबऽ, ताला 2-4 दिन जेकि भनसा करे हमर ओकर केलहा नहि खेबै। नहि बुढ़वा खायब। के हाथ से ई छीन लेलकै या हम अखनी एकर बना बना दै दै छियै। छियै। अखन ते ढौआ कौड़ी ए। विदेश से पठा देने हाँ। बेटा, तऽ कथी केलियै? रखने छियै। हाँ, तऽ हमरा कीन के आनि दू। हँ, कीन के आनि देबऽ। आ हमरा अछैत में बुढ़वा एकरा बुढ़िया के हटा, एकरा हटा। हट जा, तू हट। हट। हमरा ओकरा। दूरा पछू हम हट। ई पकड़ा बुढ़िया के- पर देखी। ना, हट तऽ उठ, उठ तऽ उठ। पहिले यार के जोरल उठ ना, चीतल में ई हमरे यार के नहीं खा देत। चल भाग ओनी। करला ना, कर आबे कर कर गैस हम चूल्हा बना में दै करबै, छियै। गैस चूल्हा में। अब बना दै छी तुरंते। हाँ, बना दै बना। छी। रोटी केना कऽ के हाथ से छीन लेलकै बुढ़बा के। लाजो ओहिना विचार बनाइत नहीं रहलै। एक रत्ती संस्कार नाम के चीज नहीं है। देखी तऽ आँचो लगाबऽ के लुरि नहीं है। अब ढंगनी के भुजिया बिगाड़ि कऽ दऽ देलकै।